आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं, बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा लोकनि आजुक दिन एहि बाइबिल अध्ययन के क्रमबद्ध कार्यक्रम में प्रकाशनक पोथी तकर 11 अध्याय के 15 पद सँ लऽ कऽ 19 पद धरि देखब। सातम तुरही महाकलेश के अंत और स्वर्ग में मंदिर के खुजनाय के विषय में कहैत अछि। समस्त दुख के विषय में महाकलेशक कालक न्यायक सीमा के विषय में बाजल जाइत अछि और यह बात तब विश्वासी के इच्छा के बढ़ेबाक लेल बाजल गेल अछि। अब जे बात अछि ओ बड़ नीक अछि जे धरती पर अछि। अब जे लोक मोहर बंद क के लऽ के आबैत छथि ओ सब केओ लोकक बतावल जाइत अछि जे अब बहुत बरख धरि ओ सब निराशा में छलाह। दोसर गप में बहुत बरख सँ ओ सब निराशा के काल में अवस्थित छलथि, अर्थात निराशा के अवस्था में बहुत बरख सँ ओ सब रहैत। एना तऽ महाकलेशक कालक समय 7 बरखक अछि और एहि कालक गंभीरताक अर्थात गंभीरताक एहि कालक उत्तरार्ध में ई बात होइत अछि। हाँ, महाकलेशक काल बहुत काल धरि नहि पड़ल जा सकैछ, मुदा हम तऽ 7 रोज अस्पताल में पड़ल छलहुँ हेँ। बड कठिन अनुभव भेल और बड कठिन अनुभव दऽ कऽ हम गेल छलहुँ हेँ। परमेश्वरक एकटा महान दास अपन जिंदगी के अनुभव में एहि बातक बताबैत छथि और यह बात बड मुश्किल वाला बात छल, मुदा हमर विचार अछि जे ओहि दिनक कहियो अंत नहि होइत आ जेना जेना अहाँ आगाँ जाइत छी अहाँक आर किछु बढ़ेबाक विषय में आवश्यकता अछि। दोसर गप में अहाँक आर किछु आगाँ बढ़बाक आवश्यकता अछि। सातम तुरही। आ जहन सातम दूत तुरही के फुकलाहा त स्वर्गदूत में एहि विषय पर पैघ पैघ शोर होमय लागलिक। जगतक राजा हमर प्रभु के और हुनक मसीह के भऽ गेलनि और ओ युगानुयुग राज करताह। प्रकाशनक पोथी 11 अध्याय तकर 15 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आ तहन 24 प्राचीन सब में जे परमेश्वरक सन्मुख में अपन अपन सिंहासन पर बैसल छलाह, मुँहक भरे खसि कऽ परमेश्वरक दंडवत कऽ कऽ ई बाजऽ लगलाह, हे सर्वशक्तिमान प्रभु परमेश्वर, जे छथि आ जे छलाह, आ हम अहाँक धन्यवाद करै छी जे अहाँ अपन बड सामर्थ्यक काज में आनि कऽ राज केलहुँ हेँ। जाति सभक लोक तामस कयलाह, मुदा अहाँक प्रकोप आबि गेलैक और ओ काल आबि गेलैक, अर्थात ओ काल आबि गेल अछि जे मरल लोकक न्याय कयल जाय और अहाँक खवास भविष्यवक्ता सब और पवित्र लोकक दिस ओहि छोट आ पैघ जे अहाँक नाम सँ डराबैत छथि बदला देबऽ जायक और धरती के बिगाड़े वाला नष्ट कयल जायक। प्रकाशनक पोथी 11 अध्याय 16 पद सँ लऽ कऽ 18 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथी सँ देख रहल छी। और सातम स्वर्गदूत तुरही के फुकलाहा आर ओ सब आगाँ बढ़लाहा और ओ सब स्वर्ग सँ बड जोर कऽ के शोर कऽ के सुनलाहा। ओ कहि रहल छलाहा जे संसारक राज आबि गेल अछि, अर्थात प्रभु यीशु मसीह के एहि धरती पर राज आबि रहल अछि। सोझ गप में अर्थात प्रभु यीशु मसीह के राज एहि धरती पर आबि रहल अछि आ मसीह के लेल ई कथाक बातक कहि रहल छथि और ओ राज करऽ जा रहल छथि और हुनक राजक कहियो अंत नहि होइत। आर 24 प्राचीन जे अगुआ छलाह आ जे अपन प्रभु परमेश्वरक सन्मुख में बैसल रहैत छलाह आर ओ परमेश्वरक द्वारा अर्थात परमेश्वरक आराधना करे के कारणे ओ सब बहुत आनंदित और मगन रहैत छलखिन। ई कहैत छथि जे हे पिता, हम अहाँक धन्यवाद दैत छी, हे सर्वशक्तिमान परमेश्वर, जे अपन शक्ति आ सामर्थ्य सँ सब किछु कऽ सकैत छी। प्रभु, हम अहाँक धन्यवाद दऽ रहलहुँ हेँ। ओ सब बाजि रहल छथिन, मुदा राष्ट्र सब एहि बात सँ बड दुखी भऽ गेल छलखिन, अर्थात दुखी कऽ देलनि। आ यैह हुनक बातक आ सामर्थ्यक देखावल जा सकै छै। आर ओ नहि तऽ ई बड नीक बात अछि आ जतेक लोक हुनका सँ डराबैत छथि ओ तऽ सब किछु के अंत कऽ सकैत छथिन। आ ओ एहि बातक अब बड नीक बाजि कऽ बाजि रहल छथिन, किएक तऽ ओ एहि धरती परक सब बातक अंत कयल जेतीक बा अंत कयल जा सकै छै। सातम तुरी के फुकनाइ बड आनंददायक कथा अछि और यह तऽ आदमी के आर पोथी के अर्थात पोथी के यह बड महत्वपूर्ण अछि और एहि पोथी के प्रभु के योजना में शामिल मानल जाइत छैक। आ ई हमरा सभक लग में एहि बातक लऽ कऽ आनैत छथि आ जतऽ परमेश्वरक भेदक अंततोगत्वा एहि में बड आनंदक कारणे अछि। दोसर गप में परमेश्वरक भेदक उजागर भेलाक कारणे अंततोगत्वा एहि में बड आनंदक कारण झलकैत अछि। यह बात परमेश्वरक योजना में सम्मिलित छनि। ओ चाहैत छथि कि हमर धिया पुता हमरा में बड आनंदित रहैत। ओ बड सहायक सिद्ध कऽ दैत छथि। आ यह तऽ अध्याय 21 धरि हमरा लोकनि जायब तहन एहि बातक और बढ़ि चढ़ि कऽ सीखब। ओ तऽ एहि बातक बताओल गेल अछि। आ जतऽ हुनक अनंत जिंदगीक आरंभ कऽ दैत अछि आ एहि ठाम हुनक अनंत आ आरंभ होइत अछि, अर्थात एहि ठाम हुनक अंत के आरंभ भऽ जाइत छनि और एहि ठाम एहि भेदक हमरा सभक पवित्र आत्माक देन छैक, अर्थात एहि भेदक पवित्र आत्माक द्वारा हमरा सभक सन्मुख में खोजल गेल अछि। ई प्रखंड तऽ एकटा संक्षिप्त स्वरूप थिक, एकटा वाक्यांश अछि, पाठ अछि आ ई तऽ अंतकाल में प्रवेश करबा के दरवाजा अछि, फाटक अछि और यह अमुक लिस्ट के हमरा सभक मन में आनि दैत अछि। प्रथम अछि स्वर्ग में बड पैघ शोर ई सातम तुरही के अनुसरण करबाक लेल कहैत अछि और सातम मोहरक खोलबाक काल में स्वर्ग में सन्नाटा भऽ जेतैक, एकदम सन्नाटा चारू दिस समा जेतैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीक अध्ययन सँ सीखैत छी। विधि विधान तऽ देखबाक अछि, ध्यान देबाक अछि और यह परमेश्वरक योजनाक साफ कऽ दैत अछि। परमेश्वरक समस्त सृजित एहि बातक बुद्धिमत्ताक साथ बताबैत छथि जे कलात्मक भऽ कऽ सन्मुख मे आबैत अछि जे एकटा महा आनन्दक काल अछि। समस्त विश्वासीक लेल ई बड़ आनन्दक विषय थिक। दोसर गप मे संसारक राज हमर प्रभुक राज बनि जाइत अछि और ई प्रभु यीशु मसीह के राज बनि जाइत अछि और ओ युगानुयुग राज करैत रहता आ सदा कालक लेल ओ राज करैत रहता। ई राज अछि, अर्थात ई वस्तुतः वास्तविकता में यह राज थिक। ई बहुवचन वाला राज नहीं अछि। ध्यान दियौक, ई बहुवचन वाला राज नहीं थिक। बहुवचन वाला राज संसारक राजक दिस इशारा करैत अछि आजुक संसारक रास्ता बहुत अछि, अर्थात बहुत अर्थ में जानल जाइत अछि जे शैतानक राज छनि। ई तऽ शैतानक निमंत्रण में अछि, अर्थात आजुक राज शैतानक राज अछि आ ओ शैतानक नियंत्रण में अछि। एहि बातक एहिठाम पवित्र पोथी बाइबिल सिद्ध कऽ रहल अछि। आर ओहिमे जे राजक कोनो विभाजन नहि थिक। एहिमे पुरुष आ पश्चिम के देशक विषय में कुछ नहि बताओल गेल अछि। एहिमे कोनो तरहक भेदभाव नहि राखल गेल अछि आर एहिमे लोहा आर पर्दा नहि अछि। आ ई दुनू तऽ हिनके छनि, कियाक तऽ जतेक बात एहि संसारक छनि हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिल से सिखलहुँ है कि सब किछु तऽ हुनके छनि। ई सब किछु हुनके छनि, दुनू तरफ तऽ हुनके अधिकार में छनि। बहुत लोग ई सोचैत छथि जे शैतान रसिया के नियंत्रण कऽ रहल छथि। दोसर गप में बहुत लोग कहै छथिन कि शैतान बड रिसिया कऽ नियंत्रण कऽ रहल छथि और परमेश्वर संयुक्त राज्य अमेरिका के नियंत्रण कऽ रहल छथि और स्वर्गदूत सब एहिठाम अपन अपन वाचा में सब बातक ऊपर नियंत्रण कऽ रहल छथि। की हम बाजी ओ स्वर्गदूत सब परमेश्वरक स्वर्गदूत नहि थिकाहा? प्रभु के एकटा महान दास एहि बातक कहै छथिन कि लोग ई बुझैत छथि कि ओ स्वर्गदूत छथि, मुदा वस्तुतः वास्तविकता में ओ सब स्वर्गदूत नहि थिकाहा। आ जे सब एहिठाम अर्थात हमर देशक के राजधानी में आ तकरा ऊपर नियंत्रण कऽ रहल छथि, आजुक दिन निश्चित रूपेण ओ सब एहि तरहक नहि लागैत छथि। वास्तव में संसारक समस्त राज्य शैतानक छनि आर एहि दुआरे एतद ई सब राज कहाबित अछि, अर्थात बहुवचन में ई सब राजक हमरा लोकनि एहि संसार में देखैत छी, मुदा परमेश्वरक राज बहुवचन में संबोधन नहि कयल जेतीक। राज सब नहि कहाबैत छथि, ओ सब संसारक राज नहि कहाबैत छथि। ई तऽ सामान्यतः और समाजक एकटा पूर्णता थिक आ एहि बातक मनुख अपन स्वयं विकासक कारणे कहैत छथि वा बाजैत छथि और ओ तऽ आर बेसी ईश्वर विहीन आ दुष्ट भेल जा रहल छथि। ई दशा हुनक दिनक दिन में भेल जा रहल छनि आर ई बात शनै शनै सभ्यता के नकार दैत अछि, ओ न्यायक दिस बढ़ल जा रहल अछि और ई राज बनल जा रहल अछि आ ई प्रभु के अर्थात हमर प्रभु के और प्रभु यीशु मसीह के राज बनल जा रहल छनि। किएक तऽ एक दिन शैतानक राज खत्म होमय जा रहल अछि। ई एकटा आनंदक गप थिक। जतेक लोग प्रभु यीशु मसीह पर अपन आस्था विश्वास राखैत छथि और हुनका अपन उद्धारकर्ताक रूप में स्वीकार कऽ लेने छथि। मुदा ई बात एकटा छोट मैत्रीपूर्ण कथाक ऊपर बड भाईचारा के प्रेमक ऊपर नहि होइत, अर्थात नहि होमय जा रहल अछि। ई सबटा कथा प्रभु यीशु मसीह के सन्मुख में प्रकट होमय जा रहल छनि आर ओ राज करऽ जा रहल छथि। हमरा सभक पवित्र पोथी में बताल गेल अछि, धरती परक राजा सब अपन आप के अर्थात स्वयं के स्थापित कऽ रहल छथि और शासक सब प्रभु के प्रतिपक्ष में मंत्रणा कऽ रहल छथि और हुनक अभिषिक्त प्रतिपक्ष में ई सबटा कथा के कऽ रहल छथिन। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी के माध्यम सँ देख रहलहुँ हें। भजन के पोथी तकर दोसर भजन तकर 2 आ 3 पद में एहि बातक बताल गेल अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि द्रोही लोकनि प्रभु के प्रतिपक्ष में आबि रहल छथि और हुनक अभिषिक्त के विरोध में ओ सब ठाढ़ भऽ रहल छथि। हमरा सब गोटे के बड नीक रीति सँ पवित्र आत्मा में रहबाक अछि। हुनका सभक हाथक भंग कऽ के और हुनका प्रभावक हमरा सभक बीच सँ अलग कयल जा सकै छै। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि ओ आबि रहल छथिन, अर्थात मसाया जे प्रभु यीशु मसीह छथि, जे अभिषिक्त छथि, ओ आबि रहल छथिन। प्रभु यीशु मसीह के एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि समस्त भूमंडल पर, समस्त ब्रह्मांड पर हुनक नियंत्रण छनि। ओ किछु एहि तरहक कथा कऽ रहल छलाह। आरंभिक कलीसिया एहि बातक बुझि गेल छली जे संसारक यैह अवस्था अछि, किएक तऽ हमरा लोकनि भजन में एहि बातक देखै छी आर ओ एहि बातक बताल गेल अछि। दोसर अध्याय में एकर वास्तविकताक ऊपर जोर देवल गेल अछि। ओहि दऽ कऽ मनुख जाति के लऽ जावल गेल छनि। अर्थात एहि बातक एहिठाम आरंभिक कलीसिया में आरंभ कयल गेल भेदक विषय में कहैत अछि। देखियौक प्रेरितक पोथी 4 अध्याय तकर 23 पद सँ लऽ कऽ 26 पद में एहि पद सब में एहि बातक विषय में बताल गेल अछि। तकरा बाद हमरा सब भजनक पोथी तकर दोसर भजन तकर 9 पद में एहि बातक पढ़ै छी। अहाँ हुनका लोहाक डंडा सँ टुकड़ा टुकड़ा करब, अहाँ कुम्हारक बासनक समान हुनका चूर चूर कऽ देबनि। एहि बातक हमरा लोकनि भजनक पोथी तकर दोसर भजन तकर 9 पद में देखै छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। प्रकाशनक पोथी तकर 19 अध्याय में एहि बातक के पूर्णता के देखल जा सकैछ, देखावल जा सकैत अछि। ई एहिठाम देवल गेल अछि। प्रभु यीशु मसीह द्रोही सभक नीचा करबाक लेल आबि रहल छथि। ध्यान दियौक, प्रभु यीशु मसीह द्रोही सभक नीचा करबाक लेल आबि रहल छथिन आ 7म तुरही आगाँ बढ़ि रहल अछि। कदम दर कदम ओ आगाँ बढ़ल जा रहल अछि। ओ सब अनंत जिंदगी के दिस बढ़ि रहल छथि, अर्थात अनंत जिंदगी के दिस ओ सब आगाँ जा रहल छथि। तेसर बात, आर 24टा प्राचीन सब प्रभु के सन्मुख में अपन अपन सिंहासन पर बैसल छलाह। वो हुनका सन्मुख में ओ ई सब देखला कि ओ सब खसलाह आर ओ सब परमेश्वरक आराधना कयलथि। ई कहैत अछि जे हम अहाँक धन्यवाद दैत छी, हे प्रभु परमेश्वर, हे सर्वशक्तिमान, हे समस्त बातक ऊपर बड़ कारगर, अहाँ सब किछु थिको हैं। आर ई प्रकाशन स्वर्गक अछि आर ई स्वर्ग के कलीसिया के विषय में उजागर कऽ दैत अछि। अर्थात हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि स्वर्ग में सेहो एकटा कलीसिया के दर्शन एहिठाम देखाओल गेल अछि। एहि कथा के विषय में हमरा लोकनि एहिठाम पढ़ैत छी आर देखैत छी आ ओ एहि धरती पर मसीह के अयबा के आनंदक मना रहल छथि। ओ सब एहिठाम एहि संसार में एहि धरती पर मसीह के अयबा के आनंद के मना रहल छथि। और ई हमर प्रार्थना के उत्तर से होइत हुनक राज आबेक और धरती पर रहेक आ जेना कि ओ स्वर्ग में रहैत छथि। मत्ती रचित सुसमाचार तकर 6 अध्याय के 10 पद में अहाँ ई बातक देख सकलहुँ हैं, जतऽ लिखल गेल अछि। हम सोचै छी जे अहाँके याद होइत अहाँक राज आबेक आ जेना कि अहाँक इच्छा स्वर्ग में पूरा होइत अछि ओही तरह एहि धरती पर सेहो पूरा होइक। मत्ती रचित सुसमाचार 6 अध्याय के 10 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। 4 आ राष्ट्र सब गुस्सा छलाह, थमैस में छलाह। ई बताबैत अछि जे किछु लोग ओहि द्रोही के प्रतिपक्ष में एहि बातक कहैत छथि आ बहुत लोग हुनका पक्ष में सेहो आबि कऽ ई बातक कहैत छथि, किएक तऽ मनुखक हृदय सर्वदा परमेश्वरक विरोध में द्रोह में रहल अछि। ई तऽ मनुखक के पुरान स्वभाव छनि आर ई अपरिपक्व स्वभाव सेहो अछि। अर्थात जे मनुख प्रभु में नहि छथि हुनक मानसिक अवस्था अपरिपक्व रहैत छनि। एतद ओ अपन मानसिक अवस्था के अपरिपक्वता के कारण एहि तरह के गप करैत छथि। मुदा आजुक युग में, आजुक संसार में अधिकांश मनुखक मन एहिठाम एहि अवस्था पर टिकल छनि। ई तऽ अहाँक आ हमरा लग अछि आ कारणे हमरा सब परमेश्वर सँ जानि गेल छी कि प्रभु सब किछु थिकाह आ और केओ किछु नहि छथि। एतद आज्ञाकारी हमरा लोग के नहि बनल छी तें ई बात नहि भऽ रहल अछि। एतद हमरा सब गोटे के आज्ञाकारी बनबाक अछि। हमर मित्रवर, अहाँ एहि पुरान स्वभाव के राखि कऽ परमेश्वरक सेवा नहि कऽ सकलहुँ हेँ। ध्यान दियौक हमर मित्रवर, अहाँ अपन एहि पुरना स्वभाव के राखि कऽ परमेश्वरक सेवा नहि कऽ सकलहुँ हेँ। ई तऽ ठीक वह अछि जाहि बातक संत पौलुस कहै छथिन रोमियो पोथी 8 अध्याय के 7 पद में, किएक तऽ देही पर मोन लगौनाइ तऽ परमेश्वर सँ बैर रखनाइ अछि, किएक नहि तऽ परमेश्वरक व्यवस्थाक अधीन छथि और नहि भऽ सकैत अछि। रोमियो पोथी 8 अध्याय तकर 7 पद में हमरा लोकनि एहि बातक देख सकलहुँ हेँ। मनुखक परिवार अपन एहि पुरान स्वभावक ऊपर नियंत्रण नहि राखि सकैत छथि और यह कारण अछि जे परमेश्वर एक रोज एहि बातक बदला लेबऽ जा रहल छथिन। किएक तऽ परमेश्वर मनुख जातिक लेल, अहाँक लेल वा हमरा लेल बहुत किछु कयलथि। एतबे नहि, हमरा लेल वा अहाँक लेल अपन प्राण देलनि। एकटा अदना लोकक जकाँ, एकटा अदना लोकक के घृणित मौतक जकाँ हुनका मौत भेटल रहनि। एक बाद ओ मनुख परमेश्वरक उपकार के बेर बेर बिसरा दैत छथि। राष्ट्र सब, हमरा लोकनि 5 बातक देख रहलहुँ हेँ, राष्ट्र सब तामस में छलाह किएक तऽ हुनक न्याय आबि रहल छलनि। लोक ई बुझैत छलथि जे परमेश्वर कहियो मनुख सँ हुनक पापक बदला नहि लेता। ओ दिन बा दिन नीक भेल जा रहल छथि, मुदा वास्तविकता तऽ ई अछि जे ओ दिन बड नजीक में आबि गेल अछि। बा कहियो कि अब अबैये अछि जहन परमेश्वर अपन न्याय करतथि, किएक तऽ जेना जेना जे केओ कयने छथि तेना तेना हुनका पुरस्कार भेटतनि आ हुनका न्यायक सामना सेहो करऽ पड़तनि। यह बात एहिठाम बड स्पष्टता के साथ यूहन्नाक पिता परमेश्वर अपन इजोत में देखा रहल छथि। अब हमरा लोकनि छठम बातक देखबैक, अब मृतक न्याय कयल जेतैक। दोसर गप में मृतक के न्याय कयल जेतैक। ओ हमरा सभक ओहि महान महासिंहासन पर मृतकक न्याय करबाक लेल बैसल छलाह। अहाँ देख सकलहुँ हँ प्रकाशनक पोथी 20 अध्याय तकर 11 पद सँ लऽ कऽ 15 पद मे, अर्थात 20 अध्याय के 11 पद सँ लऽ कऽ 15 पद धरि एहि बातक बड स्पष्टता के साथ बखान कयल गेल अछि। सातम बात, आर ओ अहाँक खवासक इनाम देताह, ओ संतक और भविष्यवक्ताक ओ एहि बातक कहल बातक पूरा करथिन जाहि बातक ओ अपन संत सबके बाजने रहैत, जाहि बातक वाचा ओ मनुखक संगे बान्हने रहैत, किएक तो हुनक नाम सँ डेराइत अर्थात डेरा रहल छलाह। छोट आ पैघ कलीसिया तऽ स्वर्ग में अखन धरती के पहुंच गेल अछि, अर्थात परमेश्वरक सन्मुख में पहुंच गेल अछि, आर विश्वासी सब तऽ हुनका सँ अपन अपन इनाम पा चुकल छथि। आर ओहिठाम तऽ ओहि बातक बड नीक विधा के बताल गेल अछि आ एहि बातक प्राचीन सब देख रहल छथि आ ओ सब माथा पर हुनक मुकुट रहनि, अर्थात प्राचीनक माथा सभक ऊपर मुकुट रहनि। ई बात एहिठाम पुनः नियमक संतक दिस इशारा करेल अछि, अर्थात ई बात एहिठाम पुनः नियमक संतक दिस इशारा अछि, इशारा कयल गेल अछि, और महाकलेशक कालक संतक दिस सेहो इशारा करैत अछि। और ओ सब प्रथम पुनरुत्थान में शामिल छलाह, मुदा ई अलग अलग काल में भेल छल। अब तऽ हुनका सभक राज ई नाम में देवल जाइत अछि, अर्थात हुनका सभक अब राज ई नाम में देवल जा रहल छनि, जाहि बातक आरंभ भऽ गेल छलैक। हमरा लोकनि देखै छियै हुनक नाम सँ जे हुनक विश्वास पर अडिग छलखिन हुनका इनाम भेटलनि। अब हमरा लोकनि आठम बातक देखब, और हुनक नष्ट करबाक लेल जे सब धरती के नष्ट कऽ देने छलाह, हमरा सब विश्वास करै छी जे ई मनुख आ शैतान दोनोक दिस इशारा करैत अछि। मनुख आ शैतान दोनों नष्ट करऽ वला होइत अछि। पत्रस हमरा सभक शैतानक विषय में सावधान कऽ रहल छथिन। पहिल पत्रसक पोथी 5 अध्याय तकर 8 पद के देखियौ। सचेत रहू आ जागैत रहू, किएक तऽ अहाँक विरोधी शैतान गरजऽ वला सिंहक समान एहि खोज में रहैत छथि जे केकरा फाड़ि कऽ खा जइए। पहिल पत्रसक पोथी 5 अध्याय तकर 8 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हैं। अलग पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी आ तकरा बाद अगला पद में सेहो हमरा सब एहि आनंद के कालक विषय में जानै छी जे अनंत जिंदगी के विषय में कहैत अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह में अनंत जिंदगी अछि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीक अध्ययन में बेर बेर एहि बातक सुनि रहलहुँ हैं, सुनैत आयल छी। आ तहन परमेश्वरक जे मंदिर स्वर्ग में अछि, ध्यान दियौ, आ तहन जे परमेश्वरक मंदिर जे स्वर्ग में अछि ओ खोलल गेल, आर हुनक मंदिर में हुनक वाचाक संदूक देखाई पड़ल, आर बिजली आर शब्द आर गर्जन और भूकंप भेल आ बा पैघ ओला खसल। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हँ प्रकाशनक पोथी 11 अध्याय तकर 19 पद में। एहि बातक एहिठाम बड़ स्पष्टताक साथ बताल गेल अछि। परमेश्वरक पवित्र मंदिर तऽ स्वर्ग में छनि, तकरा खोलि देवल गेल अछि और हुनक वाचाक संदूक हुनक पवित्र मंदिर में देखाई पड़ैत छनि। आर एहिठाम इजोत आर शोर भऽ रहल अछि, आर शोर आ बिजली के कड़क अछि, आर भूकंप आ बड गंभीर खाई सेहो देखाई दैत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख रहलहुँ हैं। श्रोता मित्र, आ जहन हमरा सब पुनः कलीसियाक देखब तऽ ई बड यरूशलेम में अर्थात नव जेरूशलेम में होइत जे बड पैघ होइत। अब हमरा विदा दिअ, अब हम अहाँ से विदा चाहैत छी, किएक तऽ आजुक दिनक अध्ययनक काल अब समाप्त भऽ रहल अछि। यीशुक नेह अहाँ सबहक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।